फाटि गेलै ये पानि पड़ि के लागै छै गोबर माटि से एकरा लेबऽ पड़तै ये तब ठीक होतै जाइ छै तऽ हम आब गाँव पर चलि आयल छी की। ए, लटवा बुआ। हाँ हाँ भौजी। गे माय, गे माय, कते सुंदर लगै छी यौ। पढ़ाई क्लियर भऽ गेलै आब। क्लियर भऽ गेल? एकदम से बैचलर क्लियर भऽ गेलै, आब नौकरी के इंतजार में छी, ताहि दुआरे घर पर एली। आब तऽ मिठाई खियाबऽ पड़त से कहि देली। पढ़ाई कंप्लीट एके बेर में पास करनाइ मामूली बुझै छियै? भौजी अहाँ चिंता नहि करू। रे पढ़लियै या आ जखने नौकरी भेटलै तऽ दू गो खस्सी काटि कऽ भोज कऽ ए देब। तब तऽ जाय जाय भऽ जेतै। हाँ। बड़ सुंदर, कते हैंडसम लागै छै। धन्यवाद, thank you. ठीक है ठीक है, जाओ जाओ। ओते हाँ तऽ कहू की छै? तोरा भोज खियाब से कहि देली। गे माय के एगो टिकटॉक बना लै छियै हम गाना पे, नेटे स्लो चलै छै। कथी कर छी गे? टिकटॉक बनबै छियै। ये में सुन, पहिले दोकान जो, नून सठि गेलै है। दे। गे माय, गे माय, एमे तऽ पाइए नहि है। तो हम कथी करे, पाई नहीं हो, तू जानबे ने। तू ही लेना है तऽ हम बुझै छियै कि नहि? नहीं के भाई, हम नहीं लेलो पाई ता इसको दलियो। के चोर ले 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 घर में? हमरा नहीं पता होगा चोर लग के लो, हमने लेलो हम सब पाई। तरह के लोल बहरी बुझै छियौ। एमे 30 40 रुपया खुला छलैया, पाँच सौ छलै की भऽ गेलै? कथी भेलो कैला बच्चा ए, करने छै? भैया से पूछिए। कथी भेलो गे? हाँ, इहे थोड़ा लेना है, लेतै के? कथी कथी? दुइये टा तऽ घर में कुपातर छै हमर। रे, एमे से पाइ ले ले। पाई? हाँ, एमे से ले लियो 20 रुपया, उ जूस के लिए फ्रूटी 20 रुपया वाला। 20 रुपया तू ले ले आ 500 रुपया चोरबा आयल छलै लै ले। वाह, हम 500 रुपया नहीं देखलियो मैं। नहीं देखले? ना। हाँ, कोनो इहे के लिए तो लेने। हे मारब कने छोड़िया ई। चोरबाई है तो लेने। यार मुंह बंद कर, नहीं तो हम दाब दे मुंह के हम ओकरा। हमरा एकटा बात कह के लै ले, लै के हमसे 500 काकी रुपया। भेल काकी? तोर क्रिया कहै चुमा साथ तू नहीं पूछ, हम माई के पाई चोरी भ गेलै 5 से। दूर सार, तू चुप। काकी। हाँ। अहाँ के बेटा ने ताश में सब दिन रुपया हारैया जुआ में। हाँ? आ सुनू ने काकी। हाँ। हम एकरा कते समझौलिए रे सार, तू पंसैया नहीं थाप, नहीं थाप, तो जबरदस्ती थाप देला। ए, पंसैया थाप लग गई। हाँ। मतलब से ना। पंसैया। देखी तू माय हमर नाम लगबै आ छै। पंसैया हमर हरायल। पंसैया धमकी देने छै लोग सबके। हाँ। धक के धमकी देने छली। की बुझै छै रे कोई फुट्टा कुपातर आ केना हमर कोई हमर नियन जन्मल तू रे? काकी, एगो बात और सुनू ना। हाँ। हम कहले भाई भ गेलो, अपने बस कर। हाँ। तैयो कहे हम ए जाइ- सार, हाँ? तू जो त हमरा घरे सर। जाइ छै ने सार। अपना तू मारै छै ना। सर, पंचायती कराबे छै सर। कोई फुट्टा। आ सुनू ना काकी, उ फेकुआ ने है। हाँ। ककरो से 1000 रुपया पैसा लगे खेल। ए सर, तो तोर बाप से तो सर बचले सर। अरे 1000 रुपया लेली फेकुआ से, तोर बाऊ से दे दो। देखियौ, हमरा पढ़ल लिखल पर बेसी नहि जाइके है, कनि कटिंग बढ़िया होबक चाही की। बिजली हो जेतै गे बिजली। हाँ दीदी। गे बना ना। के बिजली बड नीक है। ए हमर कथी? बहिन। दीदी दीदी, दाल जर गेलो कुकर में। जा। बिजली। ले हम सरिया देब, ई दूध ल जो, चाय बना दे दे हमर बौआ के। बिजली। हाँ। दालि जरि गेलैए तहि पर भफा कऽ हम कारी भऽ गेलियै? नहीं, गैस पर चढ़ा के चलि गेल छलियै पानी लाबै लए, तेल तू कतऽ कतऽ चलि जाइ छै। अगबे दूध के हमर बौआ के चाय बना दे जो ले। भौजी। जे कहै छी से करै है। सुनू ना, बिजली के कहियो खाली उठ बैस करतै। हाँ, लटुआ भैया। मुँह कान पर सुन। लटुआ भैया। हाँ। की करै छौ? या बैठ ना। बैठबा कथी, चलन जाइ छी बुलै ला चौरी चाचर में। भौजी के कनिका बड्ड काम रौदा। बढ़ा दै छी। देखियौ रौदा है ने, तऽ बुलबै तऽ हवा लगतै ठंडा में। आ हवा और गर्मी लगी। जेबै जेबै घूमऽ ला, कनि भौजी के एगो काम बढ़ा दै छी। कोन? भौजी के कहै छियै, बिजली के कहियो एक्सरसाइज करतै। कैले? आ जखने शरीर पतला हेतै तऽ एकर मुँह बड़ी कठिन लगै। हैं? सुना ना। मिला दियौ। हवा जरूर मिला दी। हाँ। गुस्सा कहीं तोरा लिअ भौजी, अबै छी ला। चाय बनावला कहलियै। चाय के ए, छोड़। छोड़ि दियौ। भैया बेसी दिन पहिले नहीं तऽ गाँव घर घूमि लेते कहीं। लिअ, चाय लिअ, से घूमू, बेसी हाँ। हमरा पेप्सी पीबऽ के मन है, स्प्राइट पीबऽ के मन है। वास्तव में यहाँ ठंडा। तो कोल्ड ड्रिंक पिए वाला। चले बे। तेज रहते ना, लिअ भौजी, कनि घूमै छी कनि। होतै होतै ला। चल बाय। होतै ला गे, छोड़ दे गे। कथी के हल्ला होई रे? उ 70 वाली केटा रुकल ने। हाँ सार, उ पैसा चोरा के घर में आ हमरा सामने 500 रुपया हार ले आ वो 1000 पैसो लके हार ले। आ तो चोरबा भऽ गेलै। चोर की बात, चोर है, जुआरियो है। ठीक है, वो बात सब छोड़ दे। चोरी केलके तऽ मारते ने सार के, पीट दीते, ठीक रहे। हम एकटा चोरी केने रहे तऽ पोनाठिए में खाली मारब। ए, सुन ना। हाँ। तोरा देख के याद अबैया, तो रखवारी करैत रहे टिकला समय में, कते लड़की के पटबिए सार, तो रखवारिए खाली करे। हमरा का एको दू गोटा भाव दे। रे पहिले हमरा बाजऽ देबे तब न तू बुझबिही। सर तो खाली रखवारिये करे। हाँ। अभी कह जे तोरा कोनो लड़की पटलौ कि नहीं? हे, लड़की पहले भाव नहीं दे छला या 3 दिन पहले प्रपोज केलकै है। ये देखी, हाँ। प्रपोज केलकै तऽ ओकरा एक्सेप्ट केना कहै छै हम तोरा सिखा दै। केना के? लगले कहै छै लोहा गरमायल रहै है ने, हाँ। ओहिमे जे चोट दै है तऽ काम बनि जाइ। ए जे कहबो से करबी? तू कह ना, तू कह ना, इनार में कूदा पड़ता है हम कूदे ला तैयार छिए, कि पोखरी में कूदा पड़ता है वहाँ में कूदे ला तैयार छिए, कि समुद्र में कूदा पड़ता है। रे हम कोनो यमराज छी जे तोरा मरऽ ला कहब? नहीं, तू पढ़ल लिखल आदमी छ ने, ए। ताहि दुआरे कहलिय। तऽ सुन कहै छियौ। कह न। रूपचनमा घर में चोरी केलकै है ना? हाँ। बस काम बनि गेलो। बनि गेल। गरमाइले लोहा में चोट देबऽ के है तो हाँ, चिंता नहीं कर। आ देख न भैया, हाँ। तू तऽ छ पढ़ल लिखल महान आदमी बनि गेल छ। महान के कथी कहते, पढ़ि लिख के कनि लोक के ज्ञान भऽ जाइ। हाँ, वे ज्ञान छ तऽ बेसी ल कनि मनि हमरो आर के ज्ञान दऽ दिह। तोरा लागे तऽ जान हाजिर है। तोरा बजेबौ की? हाँ, तेला। अखने हम कनि जाइ छी एगो हाँ, गर्लफ्रेंड सब बतियाए ला। हाँ, बुझाइ छी। गे माय गे, ई तो लडुआ ही कहिया एलै? लडुआ छियै? केना छी, कहिया एलियै? हाँ ठीक छी, बढ़िया छी। जाओ तो ना केना बजै छियै? 2 दिन एला भऽ गेलै। बड़ नीक शर्ट यऽ अहाँके। देह में भीड़ा के कोन आदत है अहाँके? तऽ गर्लफ्रेंड छी तऽ देह में नहि भेलबै? गर्लफ्रेंड नहि छी, जहिया रही तहिया। आब अहाँके बकरी अइ, दुनिया बकरी में रहू। हम अहाँ से बहुते प्रेम करै छियै ना, नहि बाजू ना। हे अपन औकात में रहू अहाँ, जाहिल गमार कही के। पढ़ि लिख के आदमी जे छै एहन आदमी से बियाह करतै जे अपने बी ए पढ़ल रहतै आ कनिया घास छिलतै। पहिले तो हम बकरिए चरबै छलियै, तबे तऽ अहाँ पसन्द केलियै। हमर खेत दिशा अबै छलियै घूमऽ, हमरा देखऽ ला। उ बात सब भूलि जाउ, उ बचपना रहै। आब अखनी जे है से पढ़ि लिख लेलियै, हम अपना लेवल के लड़की से बियाह करब कि अहाँ से कैला बियाह करब? हे तब अहाँ हमरा केना कहली कि माँ से प्रेम करै छी? ए ओ झूठे के दिमाग सनकल रहै। अहाँ अपन बकरी चराउ, देखियौ बकरी खेड़ी में गेल, जाउ ओनी। केहन आदमी कनि पढ़ि लिख के लेलकै, हमरा बिसरा गेलै। छोटे से ओते प्रेम करै छलै, आइ कही बकरी चरबै वाली। अरे हमरे कोई माइक लाबै ला भैया के नहीं कहेगा। गए दू कुपातर करते काम तो कि नहीं, घुमल फिरै छै खाली। कतऽ जाइ छी भौजी? जाइ छै की कहै छै माटि लाबै लए, बुझलियै? अच्छा ठीक है, जाउ। ये नहीं रहबै ने अखनी अहाँ? हाँ एखन एहि सबमे घूमै छी। ये ना सुनो ना, घूमैत रहबै ने तऽ हमर घर पे कनि ध्यान देब की? कैला कोई नहीं है से? कोई नहीं है, एकटा कुपातर बेटा है गेल छै ओ ना घूमै फिरै ले। हम रहै अच्छा छी ठीक है। आ भैया कतऽ गेल है? भैया ओ बाहर काम करे ले गेल है। अच्छा ठीक है, जाउ कोनो बात। ठीक है ठीक है, देखैत रहब। ओतै हम जाइ छी। कते काल देखबै? इएह समय बीबी के फोन करै छी, मौका मिलाबऽ पड़े। हेलो, चोरी भेल चोरी यौ हमर माछक चोरी। पहले फोन केलक हँ ना? तोरा हम कहने छलियौ ना? हाँ। जब समय पड़तै तऽ तोरा फोन कर। हाँ तऽ कहने छला, कह ना। सुन, हाँ तू कहली ना रूपचंद चोरी करे है घर में? हाँ करे रूपचंद चोरी की। तो लोहा गरमाइल है, चोट मार दही। चोट मार दे के मतलब? ओकरा घर में कोई नहीं है। हाँ। आ तोरा हम कहै छी दिमाग लगा कऽ तो चुप्पे चापे घर में घुस। हाँ। आ पेटी खोलि कऽ सामान सब लऽ कऽ चलि आबि। हाँ भैया केना चोरी करी हम? हाँ बुझे चोरी नहीं तक करब। रे चोरी नहीं भेलै, दिमाग के काम है। चोर फंसबो करतै तऽ रूपचनमा फंसतै ना, तब ओकर आदत छूटि जेतै चोरी कर। नहीं भैया, गांव में चोरी पकड़ा है ना, हाँ। तो कचका पेना लगा मारे है। सार तोहर दिमागे नहीं, तब जो तो जिंदगी में कुछो नहीं कर सकबे, गर्लफ्रेंड के खुश नहीं कर सकबे। चोरी जे करबे ना, हाँ। तो तोहर नाम नहीं लगतौ, के वही का? पैसा से गर्लफ्रेंड पटि जेतौ तोरा। हाँ। आ नाम लगतै रूपचनमा के, मतार मारतै अपना सब रह बैठल बचल। ए पढ़ल लिखल के दिमाग सोच ना। एके मतलब चोरी करबे हम। हाँ। आ पिटाई खेते सार रूपचनमा। हाँ, अखन कोई नहीं, सब गोरा गेलैया घर से। चल ना तो तुम गेट पर ही। गेट पर? हाँ। अच्छा ठीक है, चल हम गेट पर छी। आ एकटा चीज, गेट पर रहबो आ जखने ककरो देखलियो तो हम सतर्क कहबो, तो तो सतर्क भऽ जइहे, चुपचाप निकलि जइहे, बुझलै? चल चल, देख तो हाँ। हम वही अब उठै छी। आइयो निकल। ओतऽ रौदा है ना, आ पढ़ल लिखल छी, एसी में रहऽ वाला आदमी छी, हम ठंडा में बैसै छी। आ हम तोरा कहबो सतर्क सतर्क, हम अपना गीत गाबो सतर्क सतर्क, तऽ तू सतर्क भऽ कऽ चुपचाप चलि अबिहे हमरा लग। बहुत के जो चुपचाप बस। हाँ ये है समय है, जा किछु हाथ लागि जायत अरे पॉकेट कोई खर्चा नहीं सेहो। भैया। आँय? अरे कोई नहीं है, अखने गेलै पॉकेट खर्चा तऽ बचलै। सारे घर में कतू हेबे नहीं, ने पेटी है कोनो ने बक्सा है। सारा घर में भाई ट्राई कर छी ओहि घरे भगवान जैसे चलि गेल। बाहो ओ बाहो ओ ई आबि गेलै कते जल्दी चलि एलै से पकड़ा जेतै सतर्क सतर्क सारा 1000 रुपया छलै रखने ए मजा चलि औतै 1000 हेतै। सतर्क बाबू बाबू सर पकड़ा गेलै या धर अरे जमाई के कथी करै छी आई कतऽ से पाइ लेलियै कथी करै छलै हमर घरमे आँय? नहि कर- हाँ भाई जा जा देखा जा जा हमर घरमे चोरी भऽ गेलै जमाई नहि कर- भौजी चोरी की भेलै देखो नी ये लडुआ हमर घरमे चोरी कर छलियै 1000 रुपया चोरा के लाबै छलियै ओ तोरी के हम अहिया छलियै बैसल देखबो नहि कैला हल्ला करे कैला कैला हल्ला भेलै केलियै घुसले चोर मार के घर चोरी करै छै चोरी करै छै तो हैं कोन चाबि देबो सार हम रे रे, तू ही देला बुधिया तू ही उल्टा ले मारे छ सार जान बचि जेतौ ए सारी पैसा चोराबै छल अपना घर से आ तू मारे छले माय हमरा नहीं गया तो तू नहीं चोरबै छले हम एक दिन मात्र रही चोरे ने बाकी तो ई सार हलाली कर छल घर में अभी चोरी कर ले रुक ना ये ना के थोड़ी मारे मारे ना का ना का मार धैन धैन सारा राख छोड़ दे छोड़ दे छोड़ अब पैसा मिल गया चोरी ना सीना जोरी धिया पुता है छोड़ दियो राती दे अपना अपना बात सुनो यार कथी बात सुन तो रुका चल ना हम अपना मर्जी से चोरी कर ले यार सुन ई सात पोल खोल देते निकल पड़ते हमर बेटा कहल का नहीं बोल बोल नहीं ए कता छै रुका ना हमरा चोरी करबे ला ये सिखल के हां ये सिखल के चोरी करबे ला अब ई तो पढ़ल लिखल है बैचलर पास केने छ बुझाय हम ए हम कैला सिखेबै ई सार झूठ बजे देखियौ काकी। एना 10 के हां फंसी कहू हमर माय मर जा हो ई सिखल के माय मर जाई सिखल के गे नहीं गे माय माय गे गे। गे माय हां पढ़ल लिखल विद्वान ए। ई सार बहाना बजबे तो बहाना बाज हम देखा हम केको घर में नहीं चोरी कर छी अहाँ सिखेलिए कि नहीं ने नहीं सिखेलिए अहाँ के मुंहे पर लाग रहल ये कि अहाँ चोरी कर लोग सिखेलिए आइए पढ़ लिख के ये ना सिखबे जे लाज शरम नहीं होई अहाँ के रुक त गे माय हम केना सिखेबै? देखिए एकर छाती धक धक करी कि ना हो बाव बाव एकर छाती धक धक करी गाय तो वही ने जा चोरी करे नहीं सिखेल के ता हाँ गे माय। ये कनिया लाज शरम नहीं चलू अखनी अहाँ के भौजी के कहै छी फुल्लो के बीए पास कर के चोरी करे छै चलू काकी हम जाइ छी घर पैसा भेट गेल ना बीए पास क के बकरी पालन पाल ले दिकट दे हम जाइ छी घर एता घर आबे बंद करू अरे सर तोरा कोई कतौ खून कर दिला ककरो तो खून कर दिबी तू सर नहीं, सर गलती हो गेलै। गलती भऽ गेलै सर रुक ना चोरवा कहाँ के सर देखै छलियै हमरे नाम खाली लगबै छै।